अपने सब देख सकै छियै ई दरभंगा एयरपोर्टसँ दिल्लीके लेल टेक ऑफ करबाक लेल विमान तैयार भऽ चुकल छै आओर टैक्सी यार्डसँ जे छै से ई रनवे पर जा रहल छै आओर चूँकि एयरपोर्ट पर जे छै से दू साइडसँ टेक ऑफ आओर लैंडिंगके व्यवस्था राखल जाइ छै। हालाँकि जे व्यस्तम एयरपोर्ट छै ओहिमे ऑड इवन वला फॉर्मूला रहै छै जे एक साइडसँ अगर लैंडिंग करतै तऽ दोसर साइडसँ टेक ऑफ हेतै आओर जे एयरपोर्ट बहुत बेसी व्यस्त नहि रहै छै तहूमे ई चीज राखल जाइ छै, कारण ओहिके पाछाँ मुख्य कारण ई छै जे सेम साइडसँ अगर टेक ऑफ आओर लैंडिंग हेतै तऽ कोनो तरहक जे छै से दुर्घटना नहि होइ। तऽ ताहि दुआरे ओहिके बाद ओहिमे एकटा चीजके आओर देखल जाइ छै जे हवाके रुख केहन छै, हवा कोन साइडमे छै, कारण जे बहुत सेन्सिटिव जे समय होइ छै कोनो भी विमानके लेल, ओ टेक ऑफ आओर लैंडिंगके जे 10 मिनट होइ छै ओ बहुत सेन्सिटिव होइ छै, कारण ओहिमे अगर हवाके विपरीत दिशामे जाकऽ अगर केओ टेक ऑफ करै छै तऽ ओहिमे किछु तकनीकी खराबी अयबाक सेहो जे छै से चांसेस रहै छै। तऽ ईसब चीजके बहुत ध्यानमे देखल जाइ छै जे हवाके मूवमेन्ट केम्हर छै आओर ओहिके बाद दोसर दोसर तरहक आओर जे किछु टेक्निकल चीज छै ओ डेप्थमे बहुत रास यूट्यूब चैनल छै जे एहि विषयपर अहाँके स्पेशली एविएशनके लऽ कऽ काज करै छै आओर काफी बढ़िआँ काज करै छै। तऽ एखन अहाँ देख सकै छियै जे ई जे विमान छै ई अपन मैक्सिमम दूरी तय करबाक लेल आब पूबके दिशामे जा रहल छै। पश्चिम जतऽ ई एखन पोटा केबिन छै ओ एकदम पूरा पश्चिमी छोरपर छै एयरपोर्टके आओर ई पूबके दिशामे जा रहल छै आओर पूबके दिशामे जाकऽ लगभग 1.5 किलोमीटर 2 किलोमीटरके आसपास गेलाके बाद ओहिठामसँ फेर विमान घुमतै आओर फेर एम्हरे आबिकऽ जे छै से एहि कातसँ पश्चिमसँ टेक टेक ऑफ होइ छै आओर पूबसँ जे छै से लैंडिंग होइ छै। तऽ ई अहाँके देख सकै छियै जे विमान, हम राजीव जीके कहबनि जे कनि जूम कऽ कऽ एहि विमानके एस्टेब्लिश करबाक कोशिश करथि। हालाँकि अपन मैक्सिमम दूरीपर जा रहल छै आओर ओहिठामसँ फेर ओहिठामसँ घुमि कऽ यू टर्न लऽ कऽ जे छै से फेर उम्मीद करै छी जे इएह मुँहे, कारण लैंडिंग एखन तक जे छै से पूबसँ होइ छै बिजली साइडसँ, जतऽ टर्मिनलके अहाँके जे परमानेंट टर्मिनलके लेल जे 31 एकड़ जमीनके बात चलि रहल छै ओ वएह साइडमे चलि रहल छै आओर ओहि साइडसँ जे छै छै से विमान एखन उम्हर जा रहल छै आओर ओहिठामसँ फेर घुमतै आओर ताहिके बाद टेक ऑफ हेतै। तऽ हमसभ एहि एहि टेक ऑफके दिल्लीके लेल जे ई विमान टेक ऑफ करतै तकर हमसभ पूर्ण कोशिश कऽ रहल छी जे अहाँके टेक ऑफ करैत जे छै से हमसभ ई देखाबी। हालाँकि ई ई शॉट जे छै से मिथिला मिररके कएटा वीडियोमे अहाँ सभके भेटल हैत, लेकिन स्पेशली जे छै से कोनो विमानके टेक ऑफ करैत हमरा सब एहन तरहक जे छै से कमेंट्री करैत वीडियो नहि बनेने छलहुँ, तऽ अहाँ सभक लेल इहो एकटा बढ़िआँ अनुभव रहत। आओर निश्चित रूपसँ ई उड़ान भऽ गेलाके बाद जे छै से कतहु ने कतहु मिथिलाके जे पाँखि लगलैए ओहि पाँखिसँ जे छै से मिथिला अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ रहल छै आओर बिल्कुल जे छै से अबैवला किछु समयमे मिथिलाके अहाँ एकटा नव रूप रङ्गमे जे छै से अहाँ देख सकै छियै। तऽ देखियौ आब ओहिठामसँ विमान ओ घुमि रहल छै आओर ओहिठामसँ ओ चूँकि ओकर जे जाहिठामसँ ओ मैक्सिमम अपन स्पीड तय करतै, कारण विमानके स्पीड टेक ऑफ करैके लेल एकटा सर्टेन स्पीड जे छै से ओकरा चाही आओर ओहिठामसँ देख सकै छियै अहाँ। राजीव जीके कहबनि कि कनेक हाथके स्थिर कऽ कऽ विजुअलके एस्टेब्लिश करथि। आब ओहिठामसँ देख सकै छियै जे विमानके ए टी सी क्लियरेंस भेट गेल छै। ए टी सी क्लियरेंस अर्थात ओ विमान जे छै से आब उड़ैके लेल तैयार छै। ओहिठामसँ विमान घुमि गेलैए आओर घुमलाके बाद जे छै से बहुत तेजी स्पीडमे कमसँ कम 200सँ 350 किलोमीटर प्रति घण्टाके हिसाबसँ रनवेपर विमान दौड़ै छै आओर अहाँ देखबै जे जखने ए टी सी के क्लियरेंस भेटलै विमान अपन पोजिशन लेलकै आओर पोजिशन लेलाके बाद देख सकै छियै जे विमान आब ओ जे छै से फुल स्ट्रेंथमे फुल फोर्समे जे छै से ओहिठामसँ विमान दौड़ैत आबि रहल छै आओर ई बहुत ऐतिहासिक क्षण हेतै, कारण अहाँ सबके बुझल अइ जे विमान जे फ्लाइट टेक ऑफ करै छै लैंड करै छै या इन्टायर जे उड़ान रहै छै उड़ानमे जे छै से ओकर जे लाइट छै ओ बन्द नहि होइ छै। तऽ देख सकै छियै जे फुल स्विंगमे जे छै से ओहिठामसँ विमान टेक ऑफ कऽ गेल छै आओर बहुत सुन्दर ई दृश्य छै आओर बहुत गौरवान्वित करैत हैत ई दृश्य जे दरभंगाके जे आब ई आगाँ एकर नाम बाबा विद्यापति हम राजीव जीके कहबनि कि कने पछिला लुक सेहो बनाबथि। आओर विमान जे छै से उड़ि चुकल छै दरभंगासँ, आओर ई कतहु ने कतहु ऐतिहासिक एकटा क्षण छै पूरा सम्पूर्ण मिथिलाके लेल। आओर देख सकै छियै जे आब एहिठामसँ विमान उड़लाके बाद फेर पुनः वएह दिशामे जेतै। एहिठामसँ जे छै से ओ विमान राउंड लऽ रहल छै, आओर राउंड लैके टाइममे जे नया जे घुमैके समयमे जे नया यात्री छथि, जे विंडो सीटपर बैसल रहै छथि, हुनका जे छै से कनिक डर जरूर होइ छनि, कारण विमान दहिना बामा होइत रहै छै। लेकिन ई बहुत गौरवान्वित जे करैवला क्षण छै ओ सम्पूर्ण मिथिलाके लेल। आओर कहियो हमरा सब कल्पना नहि केने छलियै, या बहुत लम्बा समयसँ हमसब एहि संघर्षके लेल लागल रही सम्पूर्ण मिथिलावासी, आओर तकर जे प्रतिफल छै से कतहु ने कतहु आइ हमरा सबके भेट रहल अइ। आओर निश्चित रूपसँ जे छै से ई दिन जे छै से बहुत दशकसँ जे छै से एहि दिनके इन्तजार छलै, आओर ओकरा आब हमसब पूरा होइत देख सकै छियै। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा आओर खुशबू चौधरीके सङ्ग ललित नारायण झा,